प्रायोजक है Dagru Seth jewellers, GM road near radio station. 3 दिवसीय 52वां मिथिला विभूति पर्व समारोह को लेकर की गई प्रेस वार्ता, दी गई कई बातों की जानकारी। रविवार को दिन के 11:30 बजे विद्यापति चौक के पास स्थित मिथिला भवन के विद्यापति सेवा संस्थान कार्यालय में 52वां मिथिला विभूति पर्व समारोह को लेकर एक प्रेस वार्ता की गई, जिसमें संस्थान के महासचिव डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू ने कई बातों की जानकारी मीडिया को प्रदान की। उन्होंने कहा कि 13, 14 एवं 15 नवंबर को यह मिथिला विभूति पर्व समारोह का आयोजन किया जा रहा है, जो 52वां होगा। इस 3 दिवसीय कार्यक्रम में कई कवि, कलाकार एवं गायक आएंगे जो अपनी कला को प्रस्तुति करेंगे। आइए सीधे सुनाते हैं क्या कुछ कहते हैं प्रेस वार्ता के दौरान मौजूद लोग। हमरा तो हमरा मिथिला के धरोहर पारंपरिक जते गीत संगीत सांस्कृतिक धरोहर छलै सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन ओ संकट से हम औखन हमर अपन माननीय प्रधानमंत्री एनडीए के जे छौ सब गोटे छी से हम मांग करै छी जे अहाँ अटल जी जते सपना मिथिला ले कयलनि, हमरा कहने रहथि क्या हनुमान अष्टम अनुसूचित हो गया, मिथिला राज नहीं ने मांगोगे। हुनका ई गुदगुदी रहनि जे मिथिला जे हमर अरे दरभंगा राज ने मिथिलो राज भऽ जाय। आदि आदि हमरा सबके अन्य बात जते ककरा सम्मान हेतै, जते मैथिली में शपथ लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, बिहार कैबिनेट में कयलनि हन तकर विधिवत ई घोषणा करता जे किनका सबके सम्मान कयल जाय। हमर कवि गोष्ठी के सारा प्रवीण जी अने प्रभारी छथि, ओ अहाँके कहता। ओनाही हमरा सबके संगीत के ओ अने छथि प्रभार में, संगीत के एक से एक कलाकार देश के, ओ अमता घराना होय, मैथिली ठाकुर होय, रंजना झा होय, कुंज बिहारी जी होय, जूली झा होय, पूनम मिश्र होय, एकोटा कलाकार नहीं छै एक नियर अबाउट। हम अनुमान करै छी जे जकरे नाम लेबै केओ छूटल नहि छै, पैरवी होइ छनि हिनका ओहिठाम जे हमरा सब एहिमे नहि छोड़ियौ। तैँ कलाकार तीनू दिन कलाकारमे रहत। सेमिनार अंतर्राष्ट्रीय जकर प्रभारी स्वयं मणिकांत जी बैसल छै एहिठाम से अहाँके मिथिला पेंटिंग्सके प्रदर्शनी लागत से विशाल देश भरिके प्रदर्शन करैवला एतै, तकरा हमसब सम्मान करबै। तऽ हम फेर शोभा यात्राके प्रभारी से अहाँके बैसल छथि विनोद जी। अखन हमरा सब 4 दिनसँ जहन हमही छलहुँ हन नरेंद्र मोदीके मे, तऽ इहो ओहिके कार्यकर्ता छथि। हमरा सबके एहि दुपहरियामे उम्हरो छै एम्हरो छै, लेकिन यथासंभव हमसब शोभा यात्रा से करैके कोशिश करब जे बाबा विद्यापति पर 10 बजे केना माल्यार्पण शोभा यात्रामे करियनि, केना अने भोगन झा चौक, केना नागार्जुनके हम करियनि, केना ललित बाबू, हम ओतबा कोशिश करबै। ताहिके बादे हमसब फेर ओहि प्रोग्रामके सेहो देखै छियै, किया तऽ जहन 4 दिनसँ लग आओर किए तऽ ई सरकार मैथिलीके विकास, मिथिलाके विकास, ऑलराउंड ऑफ मिथिला, एम्स के विकास, एयरपोर्ट के विकास, महासेतु के विकास, हर रोड के विकास, गली गली रोड से जे हमरा केलनि हन तिनका यानी हम बधाई अपना संस्थान दिससँ दै छियनि जे आशा नहि विश्वास अइ जे अहाँ एनाही मिथिलाके जे छूटल काज हमर इंडस्ट्रियल फैक्ट्री अइ से करैत हमरा अहाँ सब गोटे सहयोग एने हम 6 बजे प्रोग्राम शुरू करबै। ओहि दिना हम सब गोटे विभूति सबके सम्मान करबनि आर कलाकार साहित्यकार कविए छथि तऽ 80-80 टा कवि छथि। एतेक देश नहि विश्वमे नहि कवि गोष्ठी होइ छै। संगीते छथि तऽ 150 अधिक एने संगीतमे छथि, वादके छथि तऽ 50 टा वादक छथि। तऽ सब चीज मिला कऽ अहाँ सब सहयोग करियौ, सम्हारि दियौ एहि तीनू दिनके केना हेतै। कौन कौन तारीख को, किस किस तारीख को? आ हमसब 13, 14, 15 आओर 16 तक हमर प्रोग्राम होइत रहतै। अहाँ सब एनाही जेनाही आइ 52 वर्ष अहाँ सब सहयोग के लिए से आब हमरा सबके सहयोग करैत रहिए, इएह हमर प्रार्थना अइ। इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया और सब प्रिंट मीडिया के एक एकटा बंधु के हम प्रणाम स्वागत करै छी। अनेक उपलब्धिसँ विभूषित विद्यापति सेवा संस्थान के 52 मिथिला विभूति पर्व समारोह 13, 14, 15 नवंबर बुध बृहस्पति शुक्र दिन भऽ रहल छै। पहिल दिन प्रातः काल 9 बजे शोभा यात्रा बाहर आयत। विद्यापति के जे प्रतिमा छनि ताहिठामसँ जतेक विभूति छथि, दरभंगा राजके सुमन जी, भोजेंद्र बाबू, नागार्जुन सभक मूर्ति पर माल्यार्पण करैत श्यामा मंदिर होइत हमसब घूमब। संध्याकाल उद्घाटन छै। उद्घाटन के बादमे से ओहि दिन मिथिला विभूति सम्मान हेतै, विद्यापति संगीत हेतै और तकर बादमे से रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम हेतै। सम्मान वाला हम कहि दै छी, पहिने कार्यक्रम कहि दी तकर बाद। दोसर दिन दिनमे 10 बजेसँ राष्ट्रीय संगोष्ठी छै, जकर प्रभारी मलिकमन जी छै। अपन गाम एहिसँ पहिनो एक बेर भेल छलै। अपन गाम परमे जतेक मिथिला गाम छै ताहिपर लोक आलेख अपन अपन लिख कऽ देलखिन, तऽ अपन गाम पर आलेख ताहिपर आधारित एकटा पोथी से छपतै। जाहि दिन सेमिनार हेतै ताहि दिन ओकर लोकार्पण सेहो हेतै, दिनमे से हेतै। संध्याकाल छै कवि सम्मेलन, उद्घाटनके बाद कवि सम्मेलन। कवि सम्मेलनके बादमे मैथिली ठाकुर रंजना जी ओहि दिन अबै छथि, 14 तारीख आबि रहल छथि। रंजना झा मैथिली ठाकुर ओहि दिन आबि रहल छथिन, तऽ कवि सम्मेलन छै पहिला दिन, से नाटक सेहो पहिले दिन छै। दोसर दिन कवि सम्मेलन, उद्घाटनके बाद नाटक, तकर बाद कवि सम्मेलन, सांस्कृतिक कार्यक्रम। तेसर दिन पुनः 6 बजेसँ रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम छै। एहि बेर हमरा लोकनि चेष्टा केलियै जे मिथिलाके जे नवोदित कलाकार जे मंच एकरा नहि भेटै छै, तेहन तेहन कलाकारके हमसब बेसीसँ बेसीके अवसर दिए, से प्रयास कयल गेलैए। स्मारिका जे प्रतिवर्ष बाहर होइ छै, स्मारिका अर्पण नामक, तकर लोकार्पण हेतै। और बैजू बाबू पर में आधारित एकटा पोथी लिखल गेलैए, मिथिलाक संघर्ष दूत, तकर लोकार्पण हमरा लोकनि सेहो दोसर दिन करबै। तकर अतिरिक्त एकटा लोक वेद आ लाल किला गजल संग्रह आइसँ 20 साल पहिने प्रकाशित भेल छलैए, 35 साल पहिने, तकर पुनर्प्रकाशन भऽ रहल छै। और प्रदीप जी के जे रचना छलनि हेँ, छिटफुट रचना छितरायल छलनि, तकरा सबके संकलित कऽ कऽ प्रदीप कवि जी, प्रदीप जी मैथिली पुत्र प्रदीप, तिनकर रचनाके संकलित कऽ कऽ हमरा लोकनि पोथी प्रकाशित करबै। संध्याकाल सांस्कृतिक कार्यक्रम हेतै 6 तारीखके। 7 तारीखके फेर अहाँ सबके बैजू बाबू आमंत्रण भऽ गेलै हँ पत्रकार सम्मेलन लेल। सम्मान दिवसीय आयोजन है से आने वर्ष जकाँ ओहू बेर भऽ रहल है। और दोसर दिनक जे कार्यक्रम छै ताहिमे सेमिनार होइ छै, राष्ट्रीय स्तरक संगोष्ठी आयोजित होइए। तऽ अहू बेर हमसब मिथिलाक गाम एहि शीर्षकसँ सेमिनार रखने छी। पछिला बेरके जे शीर्षक छलै ताहिमे बहुत बेसी सफलता भेटलै और लगभग 90-95 टा गामके आलेख जे छै से आबि गेल छलै। तऽ एकटा दस्तावेजके रूपमे ओ किताबके देखल जा रहलैए। बहुत गाम छूटल छै, ताहि लोकसबके आग्रह भेलनि जे फेरसँ एकरा रिपीट कयल जाय। तऽ हमसब ओहि सन्दर्भके फेरसँ रिपीट कऽ कऽ अहू बेर लगभग 40-50 टा आलेख संग्रहित भऽ गेलै और ओकर पुस्तकाकार कयल जा रहल है। 14 तारीखके जे कार्यक्रम संगोष्ठी आयोजित हैत ओहिमे पुस्तकके लोकार्पण सेहो भऽ जायत। और विशेष जानकारी तऽ कमला बाबू, बैजू बाबू देबे केलनि अहाँ सबके। समारोह शोभा यात्रा राष्ट्रीय सम्मेलन निकलल, निकलल 10 बजे प्रातः बाबा विद्यापतिके माल्यार्पण करैत हमरा लोकनि बढ़ल। मन्दिर, महेश्वर सिंह, रामेश्वर सिंह, ललित बाबू अम्बेडकर लक्ष्मेश्वर सिंह, रामेश्वर सिंह, बाबा नागार्जुन करैत श्यामा मंदिर पहुँच कऽ ओहिठाम हुनका पूजन कऽ एहि कार्यक्रमके सफलता मे ई प्रयास कयल गेलै हँ जे देश भरिके जे चुनिंदा कवि सब छथिन से सब आबथि आओर मंचसँ अपन जे छै से कविता पाठ करथि। एहिमे मैथिलीए टा होइ छै। अंतर्राष्ट्रीय हमसब 24 भाषाके कवि छी। एहिमे केवल मैथिली कविता कयल गेलै जे मैथिलीमे अपन रचनाके पाठ करथिन। साहित्य पर बेसी फोकस छै। अर्पण जे मुख्य पत्रिका छै विद्यापति सेवा संस्थानके, ओकरा पचमेर बनबैके कोशिश कयल गेलै हँ। आओर सङ्ग सङ्ग एहि एक सालमे जे दिवंगत भेलखिन हँ साहित्यकार मिथिला मैथिली से जुड़ल लोक, हुनका हुनकर कृतित्व और व्यक्तित्व को ओहिमे समाहित करैके प्रयास कयल गेलै हँ, ताकि केओ अगर पाठक पढ़थिन तऽ हुनका कमसँ कम ओहिके बारेमे पता चलै। सङ्ग सङ्ग आन विषयके सेहो जे छै से ओहिमे समाहित कयल गेलै हँ। एकटा हमरा सबके प्रयास रहै जे बैजू बाबूके कयल जे काज छै ओ कतहु लिखतममे नहि एलै हँ, सबटा वक्तव्यमे छै। तऽ हिनकर कयल काजके सेहो जे छै से लिपिबद्ध कयल जाय, तऽ एकटा प्रयास कयल गेलै। एकटा हिनका पर सेहो किताब जे छै से हिनकर जे संघर्ष गाथा छनि, हिनकर जे उपलब्धि छनि, ताहिपर केन्द्रित एकटा पुस्तक छै। प्रदीप जीके बहुत छिटपुट रचना, कोनोमे जे छै से दीवार लागल तऽ कोनोमे दीमक लागल, कोनो जे छै से फाटल तऽ कोनो किछु, तऽ ओकरा जे छै से 1968 से जे हुनकर रचना छनि अद्यतन जे खराब स्थितिमे छै, जकर जे किताब उपलब्ध छै प्रिंटेड मैटर तकरा एखन हमसब नहि लेलियै हँ। खण्ड एकमे हुनकर 15 टा किताबके संकलित केलियै हँ, ओ प्रकाशित है। गजल मैथिलीमे प्रचलित नहि छै, लेकिन विद्यापति सेवा संस्थान 1990 में गजल पर केंद्रित किताब लोकवेद आ लाल किला प्रकाशित केने रहै, जेकि आउट ऑफ प्रिंट भऽ गेल। संस्थान ओहि चीजके जे छै से प्रस्ताव लेलक जे एकरा रिप्रिंट कयल जाय। ओहिमे 84 टा गजल पहिलेके आयल छै, अखन ओतबे गजल नव जे रचनाकार गजलकार छथिन हुनकर सबके लऽ कऽ ओकरा संकलित कऽ के लगभग 250 पन्नाके ओ किताब जे छै से प्रकाशित है। एहिके तैयारीमे हमसब अखन अंतिम रूपमे लागल छी। मिथिलाके गामके दोसर संस्करण सेहो प्रकाशित है। बैजू बाबूके इएह विचार छनि जे कार्यक्रम तऽ होइ छै, चलि जाइ छै, तकर बाद जे छै से किछु एहन चीज रहि जाइ जे साल भरि जे छै से ओकर चर्चा परिचर्चा होइत रहै। ओहि प्रयासमे हमसब लागल छनि। हिनकर जे आदेश होइ छनि तकर हमसब अक्षरशः पालन करैमे लागल रहै छी। अहाँ सब अबियै तीनू दिन और एकरा बढ़िआँसँ कवरेज दियै ताकि प्रयास रहतै कि 100% जे छै हुनका महिलाके रहै, अपना तरफसँ अपन पूरा जे छै से जे कोनो कार्यभार हुनका देल जेतै से सब केओ जे छै से मनोयोगसँ एहि काजके पूरा करथिन। आओर विद्यापति सेवा संस्थानके एकटा उद्देश्य रहलैए कि मिथिलाके सभ्यता आओर संस्कृतिके केना संरक्षित कयल गेल जाय, एहिके लेल हर बेर प्रयास कयल जाइ छै किछु नव। ताहिके लेल जतेक महिला छथिन जे एहिसँ जुड़ल छथिन, जे आओर जोड़बाक प्रयास कयल जा रहल छै, तऽ सब केओ मिलके ओहिमे पूर्ण सहयोग देथिन आओर एहि कार्यक्रमके सफल बनेबाक 100% जे छै से प्रयास करथिन। आओर एहिमे इहो देखल जेतै कि जे कवित्री सब जे छथिन सेहो सब सब बेर भाग लै छथिन, अहू बेर किछु नव जे छथिन जे एखन शुरुआते केलनि हँ तऽ तिनको सबके सम्मिलित कयल जेतनि, ताकि हुनको सबके जे छै एगो मंच भेटतै, ताकि हुनको जे छै से आगू दोसर मंच पर जेबाक एकटा रास्ता खुलतै। ई विद्यापति सेवा संस्थान हमेशासँ प्रयास करैत रहल। धन्यवाद।